हम पानी पूरी छानै छियै। देखै छियै कते पानी पूरी छानने छियै। एकरा आरके खायके है, आबि जाउ हमरा घर पर खाय लए। देखियौ ढेर सारा पानी पूरी हम छानने छियै, बुझलियै। मोटा मोटा एक टपरी। देखियौ बहुत नीक लगै छै खायके। सुबह में जल्दी ना, सुबह में तऽ पूरा मन भरे के खायके छै। बहुते पानी पूरी छानलियै। और पानी पूरी के चटनी ला हम आलू देखे छियै उबालि कऽ राखलियै, मतलब चटनी अखने बनेलियै। पानी पूरी छानि लै छियै आ तब चटनी बनेबै, बुझलियै। और पानी पूरी हम तैयार कऽ कऽ अथी पानी हम बना कऽ राखि देने छियै। आब भऽ गेलै, आब नहि छानबै, बहुते छै देखै छियै। तऽ ककरा के खायके है से कमेंटमे बताउ। देखियौ गुरेको के गिरे है, कटौती भरि गेलै से देखियौ गिर गेलै क्या गो। ठीक है, अहाँके पानी देखबै छी। हम दुनू माय बेटी, हमर बेटी हम आलू छिल रहल छी। अगर पूरे रेडी कऽ कऽ हम फेर अहाँके देखायब, बुझलियै। और पूरे पानी और मतलब खाय ला बैसे है ना, तखुनके वीडियो हम देखायब। अहाँ आर खाय ला आबि जाउ, ताले हम चटनी आर बना कऽ तैयार कऽ कऽ रखै छी। वीडियोमे जुड़ल रहब, बुझलियै। आईडी पर देखबै तऽ पूरे वीडियो देख ला मिलत, बुझलियै। तत्काल के लिए, तत्काल के लिए वीडियो भऽ गेल, बुझलियै। ठीक छै। मोटका वाला लोग है, कैमरा मैन है, कैमरा मैन वीडियो बना रहे कते हैं। छोटा छोटा आलू। कैमरा मैन तऽ हम देखै छियै ई आलूमे उजर उजर देखैत हेबै ना, तऽ हम नमक डालि कऽ छियै आलूके उबालने। कैला नमक डालि कऽ उबालै है कि ने, तऽ छिलका देखियौ कते बढ़िआँ से निकलि जाइ छै आलूमे से, बुझलियै। तऽ कभी भी आलू उसनी तऽ नमक थोड़ा सा 1 चम्मच नमक डालि दी, आ ज़्यादा पानी नहि। तऽ पानी हमर पूरे सूखि गेल उएहमे आलू उबालैत कालमे, तऽ ताहि लऽ कऽ पूरे नमक चिपकि गेल है आलू पर, बुझलियै।